जे छीट देबै तऽ नहि होतै। भरियौ ने ओहि बोरामे तब ने उठा के लऽ चलू ने। हाँ, सब काम हमहूँ करू। भौजी। हाँ। कहलियै एकटा बात कहके छलै। कोन बात कहके छलू? नहीं, तोरा कहबो तऽ तू पितेबो तऽ। पिताए वाला बात रहतौ, पितेबे करबो, बाज ना। भौजी, देखियौ ने केना डाँटी दैया। यै, अहाँ ओना कहिया डाँटै छियै? ओहि दिना हमरा रहलै अनसा कहने, ओ कलकतिया वाली के बेटा नहीं है गोलगप्पा। हाँ हाँ, गोलगप्पा, बाज। हाँ, तऽ अनसा नहि ओकरासँ बड़े प्रेम करी, तऽ कथी कहलियै, दुनू कोई के शादी करवा देती तऽ नीक रहितियै। हे हे, सुनता आई के हमरा कुछो पते न है आ तू सब शादी पर चल गेले। ए, ई कर छी मारी जबर। तऽ यहाँ कैला ओते पिताइ छियै? दुनू कोई के मन मिलल है तऽ करवा देबै तऽ नीके रहती नहि? हे, हमरो मन मिलक चाही ना, शादी करवा दिए। भैया, जाहो ने, ओकरा माय से बात करो ना। हे भगवान, ओकर मतारी केहन है से तो सबके पता हो। एक नंबर खत्म आदमी ऊ। आ ये खत्म है, दोसरो के कहला पर अहाँ ओने बुझि जाइ छी। जाहो ने, एक बार जे बात कऽ के तऽ देखियौ। भैया, गोर लागै छौ, हम बहुते प्यार करै छी ओकरासँ, ओकरेसँ हम बियाह करबै। कथी करो समझ में नहीं आबी। आ ये कथी समझ में नहीं अबे हेबा? जाओ ने, एक बार जे बात कऽ के तऽ देखियौ ने। उहे अखन तऽ अपना मुँह से कहलक तऽ नहीं करवा देबै, आँय, आ तब भागि जायत ने तऽ कभी नाक कटा देलक। एते कोदार मारबू ना सोए काटे देबू, नाक कटा देल कहानी। भैया, हम तेहन गलती नहीं करबी, तोरा आरके मर्जी से कर। बस बस, तोहर बात बुझि गेलियौ, तोहर खुशी वही में हौ, तऽ हम जाके एक बेर बात करबै, लेकिन नीक से मानि गेलौ तऽ ठीक हौ, आ कनिको हिरिंग बिरिंग केलकौ, हमरा एते बार देखलकौ तऽ हम बर्दाश्त नहि करब, से कहि दै छी हम। अनसा, कैला छी आब मुँह लटकैने? बात करऽ गेलै नहि, आब तऽ खुश हौ। Thank you भौजी। Welcome हमर ननैद। कतऽ जाइ छी र? जाइ छी ओहि गाछ में पानी दै ला। अच्छा, ठीक है। हे, कतौ खाइ ले है कि नहीं? बाबू। हाँ बेटी, कह ना, कोन काम हो? भैया कतऽ गेलो? हा। गेले पानी पटबै ले। एकटा बात कहियो बाबू हौ? कह ना। हे, ओहि टोला के यहाँ ठिबा नहीं हो? हाँ। ओकरा बहिन से न भैया गुटर गु करैत रही हो। हे, कथी कहै छी? कह ना निमन से। समझो कहै छियौ, ओकरा दुनू के चक्कर चली हो। कथी बजै छै? कथी बजै छै? धऽ करसन के भऽ गेल, दिमाग नहीं है। हे, कथी सत्य बात से पहले बुझ ना। कथी सत्य बात पता लगेबै? ये हमर बेटा ओहन नहीं है, खराब खून नहीं है ओकरा देह में जे खराब काम करतै। गई माय, अभी तक कहै छी तऽ तू नहीं मानी छी ने, भने गाँव में हल्ला भऽ जीतू। तो मुंह बंद कर ना, मुंह बंद कर ना। दोसर के बारे में झगड़ा लगबा तोरा अबै है, बियाह कऽ देबो तऽ चारि गो धिया पुता भऽ जेतौ। दूर भाई, तू कथी धिया पुता के बात में लागल छी? तू जो गे, जो जो खेले ला जो। हमरा बेटा के बारे में कुछो जे यंट संट बाजल तऽ बुझि ली। खाइ ले है कि नहीं? भुजो है तऽ कम से कम दू फाकै छी। भुजा फेंकते फेंकते तऽ पेट झरैया, खिचड़ी बनबै छी ने। वैसे जल्दी बोला रे तऽ भूखले मारि देते घर में। हगना काका, ओ हगना काका। दिमाग। हगना काका, ओ हगना काका। क्या ककर आवाज बुझाइ है? गई, अठीबा सन की आवाज लगी है। क्या माय, आगे सही बात रहे तू कहै छले? हाँ माय, साचो हम कहै छु, जाके देखी ना। रुक त, तू वही खाना बना। होतै। कहलियो काका, एकटा बात बतियाके छल। हाँ, कहा ना, कोन बात है? बात ई है, कहैत कि ना दोसर टाइप के लगे के। कथी लगैया दोसर टाइप? काकि बात एना है कि हमर बहिन है ना। हाँ, तोहर बहिन है तऽ कथी भेलै, कह ना। आ हमर बहिन आ गोलगप्पा। कथी गोलगप्पा? दुनू एक दूसरे से प्रेम करी। के कहलकौ? हमर हमर बहिन कहलकै। बहिन कहते से होतै? सब आइ पहिले बाजा दियौ ना वन्नी। कथी अहाँके बहिन आ गोलगप्पा कथी दुनू गोर? मारबो एक के फाइट ने, जे बजै से पहिले बजै दही ने। तऽ वएह तऽ बाजा दै छी, हटू ने अहाँ, बतिया दियौ ने। हाँ, कथी भेलै, कह। अनसा कहै छलै कि हम दुनू आदमी प्यार करै छी। ओकरा कहला से होतै? शादी आँय? करऽ चाहै छी। शादी करऽ चाहै छी? जी। चुपे चापे एतऽ सब उठि जाउ तऽ अपन रास्ता ना पुता। पहिले बात। उठ जो, निकाल। एक बार गोलगप्पा के बोला के बुझी ना पूरा बात की। कथी ला बुझिए हम? जाय नहीं हमरा बुझा के। गई माय, एक बार भैया के पूछी ना। कैला पूछबै हम? देखियो, जब अहाँ बेटियों के सब बात पता है तो एक बेर अपना बेटा के बजा के पूछ ना लियो। है, अहाँ के कहला सा चुप्पे चापे चलि जाओ, कहि दै छी हम। मुंह में लाठी हुरैठ देबू। एक पाँच बजे भी की हेतौ गोलगप्पा तोर चुप अजे अजे देखियो एना नहीं बाजू हमरो इज्जत है गांव में। ए, केहन इज्जत है से सब जानै है, चुपे चापे रह जा। गोलगप्पा पाप के भागी कर रहला सबके। आइ रे एका बहिन के चिन्है छियै? ए कैला ना चिन्हतै ये, गांव कहे तो नहीं चिन्हतै। तोरा से पुछलियौ। चुपे चापे रहू, चिन्है है, हमहूँ चिन्है छियै। एका बहिन से तू प्यार करै छियै? हाँ। हाँ तो कथी भेल, हमहूँ बेटा से प्यार करै छियै के मतलब कथी बेटा से बियाह कऽ लिया? तोरा तऽ मन करे काचे चिबा जाओ। चिबा जाओ, लेकिन ई कथा नहीं है हमरा मंजूर। पहिले बात पूरा बुझ ना तऽ ओ ओवरटेक करै छी। बुझ गेलियै। गई माय तो चुप रह, मारबो एक चटकी ना। ए एने आता, एकरा बहन से प्यार करै छी ही? बाज ना रे, बाज ना, बोल ना, तभी तब छलुआ बोली प्यार करै छै। बाज ना, बाज ना, बाज ना, तो प्यार कर दे, प्यार कर दे, प्यार कर दे। मारि दही, मारि दही। हे उठा के पी जाब से कहि दै छी, बेसी ने हमरा लग फर फर देखाओ। एकरा हम हे मुँह की तकै छै? आय प्यार के वका देखी कत है, जेना ई अपना बेटा के पिटलिए तहिना जो तू अपना बहिन के थुरिए, प्यार के भूत निकल जाते। निकाल ऐसा बेशरम सब कहीं के। बेसी नहीं बोल, बुझले? इज्जतदार छियौ ताहि दुआरे इज्जत से बात करायल छलौ। अभिता से एक लफ्ज बजले हमरा बहिन के बारे में ना, जबान काट लेबो। हमरा पकड़ तकै छै आब। देखली, देखली अपन औकात देखा देलकै। आय गई माय ठीक है तो कही हो, निमन से बात करायल छौ तो ओकरा लात मार के भगबै छी, ओकरा इज्जत नहीं है। माय गे हम ओकरा सब पर प्यार करै छी, ओकरा बिना हम नहीं जिया सकबो माय। मर जो, चल जो ट्रेन में कटा जी है, एक पुड़िया जहर खा के मर जो। बेसी इज्जत के ख्याल आवे ना तो बेटा के संभाल के राखू। हमरा बहन के आसो पास जे भटकल ना तो उ की मरतै, अपना हाथ ओकरा मारि देबै। जा, निकाल। जाय छै, हाथ नहीं लगाओ। निकाल। हाथ नहीं लगाओ। लात मार के निकाल। थूके छै मार तोरा भाई। निकाल, निकाल। खबरदार या दिन से नहीं जा, सरधुआ तोरा कोट पकड़ के मार देबो हम, मार जो जिंदगी से रे नरकाहा। लेकिन ओकरा बहिन से तोरा बियाह नहीं होतौ, नहीं होतौ, जे कर पर, जे कर पर। मारि दिया ना। खबरदार हमरा एखनी बीच में नहीं बाजू। नानटा छलैया बौआ, छलैया बौआ, अभी बौआ नहीं रह गेल, फांसी लगा देबो से कहि दै छियौ। ओकरा से हम पर प्यार करै छी, ओकरा बिना हम नहीं जिया सकबै। नहीं जीबे तो मर जो ना, मुसमारा दवाई दिया खा ले मर जो। बाबू, बाबू। भैया उठो ना। कतनहु कहलकै तैयो नहि हमर माय मानलकै। नहीं मानलक के अलग बात है, लेकिन अहाँ के माय हमरा भैया के बेइज्जती केलका ना, नीक नहीं केलका। हमरा बाबुआ के तनी बात चले, और बाप जब भी हमर बाबू बजे तभी हमर माय डांट के चुप करा दी। की जाने गेली अहाँ के मतार और ही बा काटी वाला करही बा। जब तोर बाप मतार क्लियर कहिया देनौ जे एकरा जोरे बियाह नहीं करा देबौ, तब के ले एना नुका नुका के मिलै छी। आइ काटी वाला जहर खा के मर नहीं जोरे निर्लज्ज जा। आइ आइ हम सब मिलै छी त अहाँ के कथी होइया बा? के माय आइ निर्लज्ज जी कन कोनी लाज लगी हो? आइ ओइ कोरही बा के त लाज लगबे नहीं करी निर्लज्ज सब कहीं के, आ तोरो नहीं लाज लगी हो? ए ओकर हाथ छोड़ली तू? छोड़ली हाथ रे मरकी वाला रे, ओइ पोखरी में डूब के मर जो ना, लाज नहीं लगी हो? सब टोला वाला के जमा क के मुंह काला क के तोरा सबके भरि गांव घुमेबौ, चप्पल के मल्ला पहना के, तब लाज लगती बुझाई। भगले तोर नहीं लाज लगती, तोर नहीं धोछी तोरा के की कते बड़ी। ओकरा के मार छी अहाँ सब? माय गे। हैं? ओए काटी वाला, ए कोना नहीं लाज लगी? भाग एला से मरकी वाला, छोड़ भाग। ओकरा और के जाओ अहाँ, जाओ। मोहने छाती फटी अहाँ सबके। हाँ ना कटा दही बाप मतार के, यहाँ ना उचरन बेटी रहे है नहीं। अपना सुन के कथी हुआ जकर बेटी तकरा सुन के। याई, ये कतऽ गेलियै? ये माय गई, कथी भेलै भौजी? यहाँ से भैया कहाँ बा? याई सुनू ना। कथी भेलै? ये गोलगप्पा मरि गेली जहर खा के। कथी? जहर खाए के ना मरि गेलै, हमरा समझ में नहीं आबिया। ये वे तो केने गेली, कथी भऽ गेली ओकरा? अहाँ देख लिया? हाँ ये गेल छलियै ओकरा अंगना में हम। गे माय गे, अब तो हमरा कुछो नहीं पूरा। अनुषा, ये अनुषा, अनुषा, बुआ चुप ना, निकाल तू, निकाल निकाल। हमरा नहीं पता केना कऽ के खा लेने कथी चुप ना, नहीं कानू ना ये ये उ तो जर खा के मर गेला। ये बात पूछ, तू ओकरा नहीं जो फंसा देता हूँ मेरे के लिए, तोरे फंसा दे तू भाई, तू नहीं जो ना। ये ये भाग गेली कतऽ न पकड़ के लागो ना ओकरा। कथी करिए एकरा हम, ई तो अपने टूट गेले। उ केहन कथा छलिए, केहन का दिन वेट करते नहीं होता है। ये यहाँ गांव समाज के बात नहीं बुझै छी, ओकरा पहिने लागो ना।